एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे हम आके देखनी सुंदर शरीरिया यज्ञ में जरत हो राम। हम आके देखनी सुंदर शरीरिया अगिया में जरत हो राम। बुझाय आब हमरो सबके जाय पड़तै उएह आगिमे। आब शरीर कमजोर भेल, एको रत्ती जे चलि लै छी से देह हाथ टोनी टोनी दुखाइत रहैए, टांग तेना बुझाय लोट भऽ गेल। खेत लग गेली आ एली ततनेमे दबाइयो गोटी खाइ छी, लेकिन कोनो काम नहि करैए साफ नहि। पोटी गाय ओतऽ हटऽ ओतऽ हटऽ। कथी भेला? अच्छा आ ने पोटी लगमे एबै तब ने कहबौ। कहा ओहि लगुन से हम सुनै छी, तोरा जकाँ बहिर नहि छी। अरे नानी के ओकर भूलिए रहै हरदम ऐठल। गे पोटी कनि टांग तेना बुझाय जाम भऽ गेल, कनि जाइत देता। हम नहि जतै छी, हमरा भूते नहि होता। एक रत्ती दबा देना, खून चालू भऽ जायत, चलि जायब घरे। ओहने तोहर खून जाम होइ छ, कोन पहाड़ तोड़ने रहै छ आ खून जाम भऽ जाइ छ से मुँह केला ने जाम भऽ जाइ छ से नहि बजबा। गे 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 जेहने नानी रहू ऐठल काटी तेहने तकर नटनी छै ऐठलाही। आँय बेसी नानी पर नहि जा, न तऽ मुँहो जाम कऽ देबा एके ठुनका से। गे गे तो हमरा एक ठुनका मारबे गे तोरी नानी के भागना कटा आ न कनी सब बैठल छी का करे ई छौरी तो नहीं किया मटायरो के कहै छै समझाई कनी बात बुझते। ओना में विवाहो शादी करे में तते दिक्कत होते एकरा कुछ कह के नहीं। हमरा की है आइ छी काल्हि नहीं, आइ बाप मटाय दिन राति उलहन सुनते आ साउस जे मारते तब एहि छौड़ीके अकल ठेकाना हेतै की। यंग डोलबी सब कतऽ गेल है क्या ने गेली, अपनो सागे मुठियाबै छी आ ई एकरा दी मदद कर देतियै तऽ नहि हम हेलल के बिरिया पारि लेतियै। मोरै लए गेल है मोरै लए, खाय के टाइम में मतलब घर सुझाइत रहे सबटा के खाय टाइम में। मम्मी गई बाबा कतऽ गेल हो? बाबा हमर कपार पर देखै नहीं हो, बैठ तऽ बैठ साग हल हल के बीच। हम नहीं पीछे छी, दीदी के कहेगा जो। दीदी के हम तकै ले जियै, दीदी घर में रहते तब न हम दीदी के कहबै, दिमाग नहीं हा। त कतऽ गेलु घर त हम की जाने गेली। की जाने गेली त तू अखनी आयल छी न, चुपचाप बीच। बीच देबै 20 रुपया देबही? ए त दिहाड़ी मिलतो तब काम करबी, चल हट जो त जमा के। हां त जाय छी, नहीं देबही त के कह देतौ काम? हां हां पैसा देबो तब तू सब काम कर देबे गे। हमरे जन्मल हमरे एबीसीडी पढ़ाबै छै, जो न बाबा जे सिखेना हो ने सबटा के, जो उहे काम देतौ, उहे बुढ़बा काम देतौ। खाय बखत में अभिया हमरा ला त हमहूँ कहबो काम करबे त खाय ले देबो। पढ़नी आनी ऐसे नीक त भुटकी है, घरो के काम काज कर ले छै, अपन घूमे फिर ले छै। आ एकरा त ई छोटौसे में चलि गेलै, छोट है त दुलार भ गेलै, दुलारू से पोदराइ है बकले लिखी नहीं। मोटी गाय कथी कहै छै बाबा? कहियो कनी लाठी देतै। आय हो बाबा तू सुतल छह तर लाठी एतऽ केला फेंक देने छो? ला न ला न की कहियौ, ई एहि लाही के कहने छलियै कनी गोर दाबि देला, नहि दाबि देलकै ताहि दुआरे पीठ सँ फेकने छलियै। आय हो बाबा ओकरा मारे ला फेकने छल हो, गोर दुखाइ हो, जाइत दिअ। अरे बा कते बुढ़िया रहे हमर पर, जाइत दे जाइत दे। हाँ, हाँ, जा। यहाँ तऽ एगो बुढ़िया छै, ई सब ऐठलाही भऽ गेलौ तो हे, एहन ऐठलाही नहि बनिहे तो, बढ़िआँ जकाँ रहिहे, पढ़ लिख, तोरा नर्स पढ़ाइ पढ़ेबौ हम अपन बूढ़ा पिलसिमसँ, बुझलिही? हँ होतै। आय बाबा तू अकेला सुतल छौ, घर नहि सुते होइ हो? गे बौआ गेल छली खेत दिसन से तेना बुझाया जांग पूरा हमरा ठैल गेल, जाइके मोन नहि करै छल, ताहि दुआरे कहलियै आराम कऽ लै छी आ तब जायब। इएह ऐठलाही भेटल गऽ, कहलियै गे बौआ कनि दाबि दे छब आ चलि जायब घरे, नहि दाबि देल गऽ, मुँह दुसि कऽ चलि गेल। हमरा कहै छल एके ठुनकामे ठोर फोड़ि देबौ से बात। से कहै छल हो। हाँ। घरे जेबै तऽ झोटा पूरा उखाड़ि ले। जा जा जा, नहि उखाड़ियो, नहि उखाड़ियो। तब तोरा ओकरामे कोन अन्तर रहि जेतौ? तू बुधियार छह, एहन काम नहि करिह। आइ हो बाबा, तू ओकरा कहलहो जाइत दै ला, तऽ ओकरा जाइत नहि दैके चाही। यहाँ नहि बुझै ई छोड़िके पोती, तोरा तऽ एकटा बुझै छै ई बात सब। अच्छा जात जात न, बढ़िआँ जकाँ जात न। जाते छियै। हे भगवान, हे भगवान, हमरा पोतीके बढ़िआँ घर दिअ, बढ़िआँ बर दिअ, बढ़िआँ साउस दिअ, से हमर पोतीके मानदान करे। बाबा भेल लो? कहाँ देखियौ, हटाइ कऽ आ पोती भऽ गेल। आब मोराइ हटा, नहि तऽ मोरेबो नहि करै छल गऽ। बाबा, एगो बात कहियो? कह न, कथी? 20 कह। रुपया दाना। 20 रुपया हम देब अपना पोतीके? तऽ ओहि लग सिहरि के केना बाजै छ तोरा? हम ओनाहिते देब, खुशीसँ देब। चल, 20 रुपयाके तू जे लेबह ने से हम दोकानपर दिया दै छियह। चल। चल। चल, दिया देबो। छोरी बाबा जोरे कतऽ जाइ है? गे गे छोटकी, कतऽ जाइ छी? दोकान पर जाइ छी बाबा, हमरा कीन देतै। चल न चुपचाप, आ मारबो थप्पड़। कीन देते जाइ छी, भागै लगसँ। आय हो बाबा, ओकरा कीन देबह, हमरा नहि कीन देबह? भक तोरी नानी के, अभी सिलिया के बोले ला। जेहने सिलिया के बाजै छ तेहने सिलिया के थप्पड़ देबू, नहि तऽ चलि जो एलमसँ। आइ हो बाबा, एकरा नानी के गाड़ी पर छै तऽ हमरो नानी के गाड़ी लगी है ने। जा जा जा, हम तोरा नानी के किला गाड़ी पड़ब? तोरा नानी के नहि पढ़ै छियै, ओकरा नानी के पढ़ै छियै। आइ हो बाबा, नानी तऽ एकेटा है ने। अच्छा चुप, तो नहीं बात बेसी। तोर नानी गाड़ी पढ़ावला होतै तऽ पैस दै छियै। तो चल दोकान पर, तो कथी लेबे से हम कीन दै ला जाइ छियौ। चल। हमहूँ जेबी। मारब एक लाख गेला से गेले। कला हो, हम कला नहीं जे हो, हम नहीं छा पोती, हमरो 10 रुपया के कीन दिहा। ऐ चुप, तो 1 रुपया के नहीं कीन देबो तोरा। चल जो एलम से, गेट आउट। चला ना बाबा, हो चला ना, एकरा हाँ। लग। चल चल। गे छोड़ी गे, आ ओते जे सिरिया कर जाइ छी, हम नहीं छो ओकर पोती से। आज भागले एलम से, भागले कि ने? पोती है पोती कान मारब हम तभी तो हम खून पी जतियो। जेना बाघ जे कन भरि के खून पी तेना पी जतियो, पकड़ेबे नहीं केलक। चला चल ना। देखी न, एकरा कीनती तऽ हमहूँ किनेबै, देख। एलम से भाग। फेर चला ना। आ चल न, हम चलिते छियै। आ पछोर लागै छै, पछोर लागै छै। आँय भागले, बजा देबो हम बिच्चे कपार पर बौआ, कहि दै छियौ। हम तऽ किनेबै, देखी न, ओकरा कीन देबै। हट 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 त बौआ, हट न, हट न कनि। भाग एलम से, भाग। चल चल। देखी न, करही बाबूरवा जेहने जे हमरा मारली ने। गाड़ पड़ला तऽ हम फेर हम बैठा देबो हम। हाँ। गाड़ी कला पर छै हमरा बाबा के गे। हाँ, चल चल। जेना एकरे बाबा अइते ने, देखी, हम जाइ छी मम्मी के कहलक बहुत टांग टूट। नहीं, बीमारी वाला पूरा पूरा जाए, टांग तोड़ देलक। ये तो यार के कौन है हाय फुट गे? कौन वाला बेटी गाय गिर गेल या? नहीं, बुढ़बा एकरा लऽ गेलै दोकान पर, हमरा नहीं लऽ गेलै। तऽ तै लग होना कर छियै। हमरा मारलकै लाठी लऽ कऽ, बहुते टांग दुखाइया, ओ टांग टूट गेलै। बुढ़वा लाठी लग के आ छोटकी के लग गेलै किनबै ले दुकान पर। जेना हम ओकर पोतिये नहि छी तेने मारलक बा। देखी तऽ केना मारलकै या कोढ़ीबा बुढ़बा, ओकरा साफे दिमागे नहीं है। तो तूहो कैले चल जाइ छौ ओकरा जिद करै ले, जब बुझै छौ उतना नहीं मानै छौ तऽ आँय? गया के रति कलिए प्यारे से ओ बाबा हमरो किन दे, आ तही लगे फटाफट मारे लगला। कोढ़ीबा बुढ़बा के ये कोरती बुद्धि नहीं है। आँय, देखी तऽ हमर बेटी एते काम काज करैया आ सब कोढ़ी बाबू बाग रहती की नहि दिया सकलकै मारि देलकैया। देखी गे माई, ओकरा नहीं किन के चले त नहीं किन दीदी के ई मार लगा लाठी लाठी। तोरा बढ़िया बुझाया? केना बढ़िया बुझेतै हमरा? आब दे नै कोढ़ी बाबू बाग के आइए, ओकरा से हम फैसला कैले लै छियै। उ मारलकै कैले हाल हाल। गे बेटी, ओएह गरम पानि से धोअ पड़तौ, तब तेल लगा देबो या मलहम कुछो। फूलि गेल हो ओइला। बुढ़वा के लाठी कीन देने छियै एकटा, ओते 1000 रुपया में उ लाठी लेने आ से लाठी लऽ कऽ ककरो मारि बैठै। ओकरा कोइ मारे ने दै, कोढ़िबा के मरि जेतै। देखी तऽ फूलि गेल। हट ना के तोड़ देने हबा। बड़ दुखाय बेटी गाय, चल गरम पानी से ससारि देबो। चल चल चल, तब मलहम लगा देबो। अस्थिर चल, अस्थिर। उठे नहीं हटा। मने खा लेलक ओनी ठीक भेलो, नहि तऽ लऽ के जेती नहि घरे तऽ मांगतो ओ छोरी। मने नहि दे है, नहि दे कुछो, हम कीन देबो। नहि तो लाही के किछु नहि दिहे तो, से बात बुझै छियै बुझला र। हाँ बाबा, कथी भेल? अच्छा ने। आँय? कतऽ जाइ छै? जाइ छलै चौक दिशा, कोनो काम हसे? कहियो पढ़ते जाके छोड़ि देली पढ़ाइ? नहीं नहीं बाबा, हम पढ़ते छियो, पूछो ना तो अपना पोती से। हो बाबा, पढ़ते ही अभी। ए, पढ़ते है? हाँ। कहलियौ एकेटा स्कूलमे पढ़ै छै तऽ हमर पोती कनि पढ़ऽमे ई हरेक चीजमे चनस करे, कनि तो सब ध्यान दे। कोनो और हिसाब नहि होतै बनबऽ तऽ सिखा दिहे। औ, हम तऽ सिखा दैत रहै छी, पूछो ना ओकरा से। हाँ पोती, सिखा दे। हाँ। झूठ बाजे बाबा, कुछ नहीं सिखा दे। एक दिन हिसाब कहले बना दे तऽ नहीं बना देलक। हौ बाबा, हमरा क्लास में सर आयल छलै आ तभी हमरा कहै छलै कि हिसाब बना दे लागी कहा, तऽ हम क्लास में से जबी तऽ सर नहीं मारतै, ताहि दुआरे नहीं हम बना देलियै। नहि तऽ सर रहै तऽ नहि कोनो बात, लेकिन बता दिहे, से बात हम कहि रहल छियौ तोरा। कनि बता दिहे, ध्यान दिहे कनि बढ़िआँ जकाँ, से बात कहलियौ। हँ, आ तू जब सर रहतै तभी जेबही तऽ केना हेतै? आँय, ओकरो पढ़ऽके रहै ने। आब जब भी बैठल रहै जेना टिफिन होइ हौ खाइ लए, तभी जाके पूछी स्कूलमे, चाहे घरे से जाही, कही भैया बता दे तब ने बता देतौ। नहीं बता देते रही, मारित रही हवा हमरा। आ देख देख तऽ मारैत रहै छी गाने। हौ, मारित रहै छी हम एहि ला कि उ पढ़ऽ से बेसी घूमित रहियो क्लास में, आइ ताहि दुआरे नहीं हमरा बढ़िया लगैत रही हब। और तऽ मारिए तऽ मारिए, एहन बात देखिए तऽ मारिए, जेना कि सुधारऽ पड़े, सुधारऽ पड़े धिया पुता के। हाँ, तऽ हम एहि दुआरे कहैत रही छी पढ़ऽ लागी तऽ कही तऽ मारी, बढ़िया बात लागै छी तऽ मारि लगी तोरा। आरो ये सार जुआनिए में जे काला मेहंदी लगबै छी, ई सार बूढ़ भऽ गेलै, आँय, पाकि गेलो केश। हौ बाबा, भूल छली भऽ गेल ने तऽ केहन दुना लगै छली देखऽमे, ताहि दुआरे करा लेलियै कला मेहंदी। आर सार तुरन्ते केश पाकऽ लागतौ, नहि लगो। चला ने बाबा। आ चलै छी। आ जाहो जाहो, ओकरा ट्रेन ये सार फेन देखी देखी, ई जे ठुसि कऽ घूमै छी कानमे, ई पढ़ऽ वाला विद्यार्थी के लक्षण है रौ? आँय, तहूँ साफे मूर्खे छा। हौ, ई याद करऽ वाला है, सुनि सुनि के रहै छी याद करी, ताहि दुआरे छै कानमे एनी टाइम ठुसने, बुझला ने? ए, याद करऽ वाला, एहिमे याद होइ है? हाँ हाँ, याद होइए। नहीं बा, झूठ बाजे है, एहिमे गाना सुनैत रही है। गाना सुने है? दू ई पागल है, जा जा घरे जा, इंजीनियर नहीं। अच्छा अच्छा, जो किछो करू, हमरा एहिसँ कोन मतलब। आ तू बढ़िआँ जकाँ पढ़िए, आँय। हाँ, हम बड़का होबो तऽ डॉक्टर बनो, तोरा जुआन बना देबो। अरे भाग भाग, हम जुआन बनब आब? हो, दवाई करके तोरा जुआन बना देबो से कहै छियै। हमरा दवाइ नहि पड़तै है, चल हम मरि जायब, लेकिन तो डॉक्टर बनबी तब ने कहतै सोपारी लाल के पोती है, बढ़िआँ आदमी, बढ़िआँ पढ़ि लिख के। चल। उठते बैठते उठता, कनी चलही त चलही न, खून छिड़िए तो। गे, आपने चलाया गई तो कुंडा से हो से हो चल के चल लियो, आपने चले तो बुझाया, बहुत दुखायो। आ गे, और पानि तानि सब ससारि देलू तऽ और दुखाय लगलू की जे माय के? बुझाय दवाई खाय पड़तौ। टूट गेल, बीमारी वाला बुढ़वा मार देलक। देख देख, गरियाबते है तभी से हमरा। करिए तैन तऽ कथी करते हैं? एकरा तऽ ठुनके ठुनके मारबाक चाही। हे हे, दुनू मटार बेटी के खाली ठुनके ठुनके वाला आदत है। यो कहै छल हमरा ठुनका से ठोर भरि देबा, तो कहै छ ठुनका लऽ के मारबै। हाँ, तऽ हमर बेटी छ तऽ हमर नाइ चालि नहि रहतै? आँय, हिनकर ई कोन चालि है जे ओकरा लाठी लऽ के मारै छथिन? बेत वाला लाठी एगो लऽ ले छथिन आ मारै छथिन ओकरा, केहन के फुलि गेलै देखथिन तऽ। अरे वाह, जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै। दू लाठी मारि देलियै तऽ जुलुम भऽ गेलै, लेकिन हमरा हुनका मुँह जाम करै छलै तऽ बड बढ़िआँ करै छलै। कहलियै बौआ कनि गोड़ दए दे तऽ हटि हटि के बोलै छलै, तऽ से बड़ बढ़िआँ भेलै, आ हम दू लाठी मारि देलियै तऽ बड खराब, बड खराब हम। गे माई झूठ बाजी केन के टाइन के मरल को नखरा कट्टी हो। चुप तू चुप। तोरा जे मानै हो ना त फुराय हो। नहीं नहीं, एना कैले कर छथिन? एकटा के मानै छथिन, एकटा के नहीं मानै छथिन, कैले भेदभाव कर छथिन? आँय, बुद्धि नहीं छै? हमरा नहीं है बुद्धि कि एकरा नहीं है बुद्धि, आ एकरा है बुद्धि आ तोरा नहीं है बुद्धि। एकरा बड बुद्धि है ना। बाप रे बाप। अछला ही तो पैसा ले है तो तब काम करे है। आ चुप रह। लेकिन ओकरा है बुद्धि, ओकरा नहीं है। हाँ, नहीं नहीं, एको पाइ नहीं बुद्धि। हिनका बड बुद्धि छै ने जे ओना भेदभाव करे छथिन, बड बुद्धि छै। लेकिन नहीं मारलक तऽ ओहिना ओकरा टांग देखी तऽ केहन फूलि गेल है हमर बच्चा के। एते काम काज करे हमर बेटी घर के। ई कथी करे, ई कथी करे, ई कथी करे, ई कथी अरे करे? मारि नहि सकै छौ, मारि नहि सकै छौ तो। एकटा काम नहि करी तू दुलारू भऽ गेलै, दुलारू। ए, ओकरा टांग जाम भऽ गेल। हाँ तऽ जाम नहि भऽ गेल, केहन गेलियै? लोगो सुनतै तऽ कथी कहतै? आँय, केहन है बाबा, एकटा के माने एकटा के नहि माने। बुद्धि खोर नहि तऽ सब बुद्धि नहि है। केहन गेलै? केना धिया पुता के पोसना पालना होतै? सब बुद्धि नहि है। ए, हमरा नहि है बुद्धि, तोरे सब सब प्राणी के। ऐ ऐ, केना केना ठीक भऽ गेलै ने हमर पैसा? मार मुँह लाल कऽ देब हम। केना ठीक भऽ गेलै? हाँ? नटंकी बाज जेने के नानी नटंकी बाज है तेहने नटंकी बाज है ओहो। छोरी, फोन करना छा, फोन करना छा। टांग दुखा गई। अन्न अन्न यो तो ने हट ना, हट ना, डोंग केने आय नटंकी बाज। ये ना सुनता टांग सोच दुखा कर देता, टांग सोच कर। टांग ने सोच गई। आ, सोच के ली टांग, टांग सोच कर। चलता चल ना। फोन कैले कर छली? फोन कैले कर छली? ये ये दिया तो ये दे ले, तोड़ दियो टांग, तोड़ दियो टांग। नटंकी बाज नहीं तो मन करिए खून पी कैले फोन लीती। कर छली? हम कहै छलियै नखरा कटी तऽ कहै हमरे मार छल। चुप न तू, चुप गा छौरी, एकरा किन देलकी? हम कहै छी, हम कहै छी उहे टा खराब है। तू नीमन छ, नीमन छ, काम काज करै छ त करे त मतलब काम काज करै छ। काम काज करे के कोइ मन नै होइ छ। कैले तू नखरा काट लिया? बोल ना। ओकरा किन देल गया, हमरा नहीं किनल गया। कथी? तो देना जे फाड़ दिया। एकरा कीन देलकै आ ई जाइत देलका, तो कहाँ जाइत देलक से कीन दियौ? दुनू टा के चाइल खराब भ गेल, दुनू टा के दुनू चाइल। के एक पैसा लोभ नहि। काम करे है, एक पैसा लोभ काम करे। आइ, देख धिया पुता है तऽ पैसा नहि है ओ अलग बात है। ई गेलै हमरा जाइत देलकै पहिने, ताहिके बाद शहर के बोललै तऽ दऽ देलियै, 20 रुपया के कीन देलियै। आ ओकरा ओकरा जे कहलियै कनि जाइत दैले तऽ कट्टा ठुनका ई मुँहेसँ हमरा मारि देल। कुछ कहऽ के नहि कहता। धिया पुतामे इएह संस्कार होइ, एकरा सब मर्दबा वाला संस्कार है। सीधे उठि के बोले मन तऽ करैत रहे मुँहमे औरी धऽ के चीर दी। आगे दिमाग नहीं हो? बाबा खल के करती जाय देले तऽ ओना कर के बजले या। आँ, कहिया बुद्धि सिखबे? आब जे कहियो कोनो बात कहै छै ना आ मुंह लागल बजै छै तऽ सीधे उतारि देथिन। ठीक है, कोनो बात नहीं, एकटा टांग टूटे जेतै ना तऽ पलस्तर जाके करबा देबै, सब मुंह में खुएबै। चल घर पर। ये, भाग ना, भाग ना हमरा हमसे, दुनू भाग चल ना। घर, तो तोरो काम काज कर। आ ना, आ ना, लाठी हमर हाथ। चल तो घर चल। ऐ। घर चल के। ऐ, हमर पोती के नहीं मारऽ कहि दै छियै, एकरा नहीं मारियो सब। हाँ नहि। हाँ, जब संस्कार सीख लेतै ना, काम काज करे लगतै, दुनू से हटि के ऐ। बसतै ना तब एकरा भाग नहीं ने, मारबै। छोड़ि दे, जा ना, नहीं उठि के बाजतै ओ बुधियार है तऽ। आ खैर कोनो बात नहि, ई ई मर्दनमी भऽ गेलै, नहि सुधारो अभी तऽ अगाड़ी जाके बड भारी पड़तै। हम बुझै छी ने ई बात।